पागल कहेला ना रे लोगबा पागल कहेला ना हो पागल कहेला ना रे लोगबा पागल कहेला ना कि हम त नैहर के हई रसीली कि लोगबा पागल कहेला ना कि हम त नैहर के हई रसीली कि लोगबा पागल कहेला ना। बाप रे बाप, अपने मेकअप टेकअप में जे नहीं रहबै तऽ फेर हमर दोकान केना चलतै? आँय, जते बढ़िआँ से दोकान के सजा के रखने छी ओते बढ़िआँ से हमरो सजि के रहऽ पड़तै ने, तब ने ग्राहक हमरा तरफ झुकतै, तब ने झुकतै आ तब हमर सामान सब बढ़िआँ जकाँ बिकेतै। एहने दोकानदारी हमर सब दिन चलैत रहतै आराम आरामसँ आ मजासँ हम सब दिन बैठ कऽ दोकान अपन चलबैत रहबै, एनाहिते पैसा छापैत रहबै, तब ने भेलै बढ़िआँ बात। घरवला हमर कमा रहल है तऽ हमहूँ कमा रहल छी, दुनू कोइ मिल कऽ कमेबै तऽ नीक रहतै। ताहि दुआरे कनि अपनो सजि सवरि कऽ रहऽ पड़तै। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है। ये भौजी। हाँ ये मंगला बउआ, की हाल समाचार है ये? ठीक है ये, अपन बताओ। अपनो ठीके है। बड देर कर देलियै आइ तऽ। की कहै छी, कनी नहाय सोनाय में लेट भऽ गेलै। ओ नहाय सोनाय में लेट भऽ गेलै? हाँ, कहलहुँ की अहाँ के नहि देखै छी तऽ मन में हमरा कुछ कुछ होय लागे है। हमरा नहि देखै छी तऽ? हाँ। अच्छा से किया? एहि दुआरे कि अहाँ चीजे से छियै ने जे मत पूछू। अच्छा। अहाँ के देखले बिना जेना बुझाय हमरा नींद चैन सब कुछ एकदम खो गेलै तेना। हमरा देख कऽ अहाँके नींद चैन खो गेल? तऽ से कैला ये? सुनू ना। की कहू ना? कहली कि एकटा भुजिया खियाउ ना। ओ कोन भुजिया खेबै? ई हेलम ने एकटा भुजिया लिअ। आइए भौजी। चाय तऽ अभी नहीं बनल होते? नहीं बनल है। बनल है? हाँ, पीबै। चाहिए एक कप चाय नहीं देतिए ने? अच्छा ये दुकान पर हम बैठे तो दुकान के तैयारी कऽ के नहीं बैठबै? आँय तऽ हम बैठल छियै तऽ कैला एते सजि सवरि कऽ? अरे दोकान से ज्यादा तऽ अहाँ तैयार भऽ के बैसल छी। ओ तऽ रही पड़तै तब ने अबै छियै। हाँ। और ने अयबै अहाँ? अरे हम ई सामान सब दुआरे थोड़ी आबै छी, दोकान दुआरे थोड़ी आबै छी। तऽ? हम तऽ अहाँ दुआरे आबै छी, अहाँ के देखे ला आबै छी। अच्छा। हाँ। हमरा देखे ला आबै छी? तऽ ई सब तऽ एकटा बहाना है। ओ ई सब हाँ। तऽ बहाना है, एही बहाने से हमर दोकान के सामान बिक्री भऽ जाइ छै। हाँ हाँ हाँ। अहूँ के काम भऽ जाइ, हमरो लिअ ना, काम खाउ भऽ ना। जाइ छै। खाउ ना, खाउ, खाउ। अहाँ नहि नहि, खाउ, खाउ अहाँ खाउ। खाउ। नहि नहि, अहूँ खाउ हमहूँ खेब, दुनू गोटा खेबै एते ने। प्यार से कहै छी तऽ हम खा लै छी। हाँ। कहलियै हम्म। एतऽ रहै छी ने अहाँ सब तऽ हमरा बड़ नीक लगैत रहैया। हम तऽ कहै छी किया कि ई दोकान आब हटा के हम कुछ पैसा देब, 5-10 हजार रुपया, आ दोकान के एकरा हटा के दोसर ईंटा पर जोड़ा के करकर दऽ के आ खूब भयानक दोकान खोलू। अच्छा। हाँ। कोई बात नहीं बुआ, हम बड़ नीक पैसा कमा रहल छियै। हाँ हाँ। आइ निकालि बना लेबे करबै, बड़ नीक बिक्री होइ कनिया। छै। हाँ। कनिया। की कहथिन ना? एगो नील कमल साबुन साबुन दियौ, नील कमल। नील कमल साबुन? हाँ हाँ। नहाय वाला की कपड़ा वाला? रे कोनो एहन साबुन दियौ जाहिमे कपड़ो साफ भऽ जाय आ स्नानो भऽ जाय। जा। हाँ। एहन एहन कहाँ कोई साबुन जाहिमे कि कपड़ो साफ भऽ जाय आ नहायो ले लोक? नहाय वाला साबुन अलग होइ छै और कपड़ा धोय वाला अलग होइ छै। बाल्टी हम एकटा रखने छी तऽ उएह बाल्टीमे झड़ो फिर लै छी, स्नानो कऽ लै छी, कपड़ो साफ कऽ लै छी, का तऽ साबुनो एहने दियौ कि चट दही हमर जे कप आहिरो बा। गाँव घरमे जखने हम जाइ छी तऽ कोनो बेटी पुतहु देखै हइ तऽ हमरा देख कऽ घोघ तानि लै हइ। आ बुझियौ तऽ माथा पर नुओ नहि हइ आ लबर लबर बाजि रहलै हन, आ ओ छाड़ाके देखियौ ढारि ढारि कऽ जे भुजिया खिया रहलै हन। केहन जुग जमाना आबि गेलै से नहि जानि। कनिया दियौ ने जल्दी हमरा। लेकिन हमरा बाबूजी लेट होइया। अलग अलग साबुन लै पड़तै हिनका। अलग अलग? हाँ, कपड़ा धोय वाला अलग और नहाय वाला अलग। बुझियौ रे, एके गो दियौ ने, दुनू काज भऽ जेतै। एके गो साबुन नहि होइ छै तऽ। अरे बा, समस्या कुछ जटिल बुझा रहलै है। बुझियौ आइ तक एते समय भऽ गेल ई सब चीज नहि देखने रही से अखन हम देख रहली हन खैर छोड़ू हमर घर परिवारके लोक तोरे थोड़े है जे समझेबै बुझेबै काका लाउ साबुन दिअ काका हाँ भुजिया खेबा रे रे एखनो कम से कम सुधर सुधर कम कम से कम कथी करै छियै हो रे आदमी बेशरम भऽ जेतै तऽ तू बेशरम भऽ जेबे कथी भेलै दोकान पर दोकान है तऽ दोकान पर बैसिए नहि दोकान में खाइ लए नहि एबै और ओतऽ बेशरम के छै हाँ? बेशरम घर के से है एतऽ? निकलै है हाँ आ कतौ बैठ कऽ दोकान दौरी पर फदका मारैत रहैया फदका छोड़ैत रहैया कमा खटा पर ध्यान नहि दै हौ दहै हौ का लाबथुन पैसा लाबथुन काका रहए दियौ ना उधारी काल्हिखिना ऊ आब बूढ़ पुरान भऽ गेला ई सब पर दिमाग नहि लगाबा उमर भऽ गेला तोहर चचरी पर जाइके आ कचरी खाइके मन करै है ई सब नहि देखा आँखि बंद कऽ ला बुझियौ बुझियौ आइ काल्हिके छाड़ा हमरा सिखा रहल हन ऐं कोइ आँखि बंद कऽ लऽ आँखि हमर बन्दे है बौआ बन्दे है आँखि कहले पैसा देथुन ना लग कने काल्हि दऽ देब नहीं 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 हमरा में उधारी नहीं चले छै बुझियौ उधारी नहीं चले छै काल्हि पैसा लऽ कऽ अबथिन तऽ काल्हि हम हिनका साबुन देबै ये हम कहियो के उधारी नहीं रखने छी दियौ ना हम दऽ देब परसू कोई बात नहीं हम काल्हि दऽ देबै पाइ दै काल्हि पैसा लऽ कऽ अबथिन तऽ काल्हि हिनका हम दऽ देबै पाइ है तऽ सामान ला नहीं है पाइ तऽ जा पाइ वाला के लेल दोकान है भिखारी के लिए दोकान नहीं जा कतौ रोड रोड पर भीख मांगि लिहा अरे तू किया बजै छी रे तोहर दोकान हौ दोकान हमर नहि हेतै से किया बैसल छियै ने हैं? बुझियौ दोकान भुजिया नहि हमर फाँकि तऽ की रहलै हन आ ओकर तबेदारी करै है दोकान वाली है ना की है ठीक है नहीं दिया यहाँ के मन है तो नहीं तू हम दोसरे दोकान में लऽ लेब लऽ ली बुढ़वा गौर से देखै छलै कनि हमरा बुढ़वा के चारि लक्षण कुछ ठीक नहि लागल ने ओनाहिते आँखि फाड़ि फाड़ि के देखते रहि जेतै और अपना सब ओनाहिते हंसी मजाक करते रहबै सब करते दिना। रहबै। क्या कथी करते एहन समय अयलै ने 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 किया हो रमा कोना दुश्मनमा बेटीके लोभा सुनलाल हाँ हाँ कक्का की की कऽ रहल छै ईंटा सबके जे सैत कतऽ? रहल हन ऐं मकान बनावे के विचार हौ की की कहै छ कक्का छियै उएह विचारमे बुझलह हँ ताहिके चलते ईंटा सब गिरेलियै तऽ एम्हर आम्हर कथी लए छीटल रहतै एकठाम सैत के राखि देबै तऽ बढ़िआँ रहतै ने से तऽ सहिए केला हन का हँ ईंटा सब सैत के रहबी तऽ कहियो जे घर के ठानि सकै छै उएह ने आओर सब बढ़िआँ छ कतऽ घुमै आ हँ हँ सब ठीके है का कहलियौ की की कक्का हम तऽ एहि दुआरे आयल रहियौ हँ देख कहबा तू सुनने होबी कि छोटी मुँह आ बड़ी बात हमरा ओना नहि बजबाक चाही की तऽ लेकिन कहै लए हम जे है बाजि रहल छियौ किया तऽ अपन लोक छै गाँव घरके लोक छै देखी गाँवमे पाँचे गो फरीक हम छी हँ। जे गाँव घरके इज्जत प्रतिष्ठाके बचा कऽ रखने छी का बुझली कि नहि तोहर- नहि तऽ बाकी सब बेकारे बुझही ऐं? तोहर कहै के मतलब की कोनो गलती केलियै हम हमरा कहे के मतलब ई हौ हँ पहिला गलती तू जे केला जे चौराहा पर जाके बहू के दोकान खोलि देली हन ऐं? बता भला ओतऽ पर पहिले 5 गो 7 गो दोकान रहै आ जहिया से तू जाके बहू के खोलि देली हन दोकान तहिया से उ 5-7 गो दोकान वाला के रहै नहि देलकै आ ओतऽ से सब बेटा अपन दोकान उठा के लऽ गेलै और तोरा आशीर्वाद दै के चाही काका कनैतो हमर घर विकास करे तरक्की करे बुझला कि नहि कमाइ धमाइ हे ओने मौगियो अपन दोकानदारी के सम्हारे एने हमहूँ काम धंधा केलहुँ तऽ दुनू इकट्ठा कऽ के पैसा जे एतै हाँ। तरक्की करबै हमसब बुझला हम ताहिके चलते हम रे सोचने छी। बता भऽ गेला हन आ की कहै छै हम जे बात कहै छै बात के तू गौर करही है तोहर बहु जे दोकान पर बैसल रहै हौ हाँ जे गांव घर के छाड़ा मर्दावा सब जे डेढ़िया लागल रहै है कखनो ऊ कखनो ऊ कखनो ऊ अखन जे हम दोकान पर से एलियौ हँ हाँ तऽ मंगला छलौ तोरा बहु लग सटिया कऽ बैठल हमरा बहु लग सटिया के बैसल हाँ आ कुरकुरे फाड़ि कऽ दालि बूट वाला नहि होइए मूँग दालि वाला हाँ हाँ से फाड़ि फाड़ि कऽ बहुओ खाइ छलहुँ आ मंगलो खाइ छलहुँ एके गो पुड़ियामे बुझ आ एतने नहि जेना सिनेमा हॉलमे जे शो चलै है नहि हाँ तै तहिना सोह सोह चलै है का। हमरा दुकान पर? हाँ, 2 घंटा जे मंगला रहै है तऽ 2 घंटा के बाद मंगरुआ अबै है, 2 घंटा के बाद जे मनसुखा अबै है। ई की बाजै छह तू हो अनाप शनाप? आय हमरा बहु पर आरोप? आयो, हमर बहु कमाए है तऽ तोरा सबके बेजाय देख लागे? बौआ, तू अपन लोक छला तें दुआरे हम तोरा जे है सचेत कऽ रहलियौ हन। ओना हमरा कोन जरूरी छल, तू तऽ हमर दियादो नहि छे। आँय, कहाँ हमर ओहि टोला घर है का आ तोरा एहि टोला घर हौ। से तऽ सही कहै छह। तऽ अपन जानि कऽ कहि रहल। देखी, हमरा सबके गाँव समाजके समेट के रखनाइ जे है फर्ज बनै है, कियाकि हमसब डीही लोक भेलियै ने रे, डीही ने भेलियै तऽ तोहर- समाज सेवी भेलियै। तोहर कहै के मतलब हमर बहु खराब है, इएह कहै के मतलब? हाँ, जुग जमाना खराब है। आब छाड़ा मर्दाबा लग रहै है, कोनो हाहा में ही ही भऽ गेलौ ऐं तऽ नाव हंसे हंसल होतौ कि नहि? तोरा बता ने, हंसा होतौ कि नहि होतौ? हम ओना नहि पतियेबो, अखन तो तक नहि पतियाइ छियै जे बात हँ, लेकिन हम अपना आँखि से जहिया देख लेबै तहिया हम पतियेबै। तोरा यकीन नहि होइ हौ ना? नहि। अखने चल, अखने चल दुकान पर। भऽ सकै है कहीं छड़ा ओतै पर होय मन मंगला। तऽ चला चला, हमहूँ देख लेबै अपना आँखि से। चल। किया हो? आँय, हमर बहु ओहन ओहन तोरा आँखि पर एहन ओहन पर्दा हौ से पर्दा हटा। हँ, तऽ तैं चला, देखै छी आइ। आ 5 रुपया के सब।